देल छलियै। कथी कहल कौआ? ए पोखरी मोहार पर सुतल छला। कैला की कहल के सब पूछू, झगड़ा कल की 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 कहल? आई हम कथी कहलिए जे अहाँ भोरे भोरे उठ के भागि गेलिए कि राइते में भागि गेलिए? देखी त अहाँके माय हमरा कते बात कहनी तखनी से कहने आबे दुनू गोरा मिल के। तू तो हल्ला निकल। ई कतऽ गेल छलै आय? तैया गे तैया। कतऽ चलि गेल कतऽ छलिए गेल कहियौ छलैया? ने। पोखरी मोहार पर सुतल छलौ। कैला? अब कैला से पूछी ना। उठा के लऽ गेल छल के? मच्छर। कते टा के मच्छर छलै से एकरा उठा के लऽ गेलैया? कते टा के नहि छलियै, कते छलियै से कही ना। कोला ओन बात बजै छी अहाँ? मच्छर उठा के लऽ गेल अहाँके? देखो तऽ मच्छर के उठि गेलिए। उठि गेलैया। अरे गोर पकड़लके, ई गोर पकड़लके, ई हाथ पकड़लके, मुड़ी पकड़लके, देह पकड़लके, सीधे तानि के लऽ गेलियै। तैया गे तैया। बुझलिए एक बार सोचलिए पुतोह के बारे में, कते रंग के बात कहली सुनलिए, मारा दौड़ी रहलिए, हम कान भगा देलिए। तऽ हम की जानबै से मच्छर देख छी एकरा या उड़ी उठा के- या उड़ी दिनो के देख छी दिनो के मच्छर तऽ दुनिया के है, लोग के घर में टाल लागल है तऽ की करते, घर में से उठ के चलि जेतै। एकरा दाना पानी देही खाय लाल किशोरबा। तैसे बेसी गिन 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 करैत रहै छै। अच्छा सुन, ओते राति के नहि जो, हम सब कहै दही छियौ, भरल हम नहि जाइ छी तऽ उठा के लऽ जाइ तऽ हम कथी करियै? आ एगो अहीं के मच्छर कटिए कि सबके कटी? हमहूँ सब खाना बनबी रहै छी तऽ कटी, बैठी छी तऽ कटी, तऽ कतऽ घर छोड़ि के भागि जाइ? गोर होइत होइत सबमे घाव भऽ गेल हबे। देखी तऽ पूरा काटि के जैसे पूरा अभी तक हुआ है ये सब। और ओहि पोखरी महार पर नीक से जैसे घिचलके खून। हे भगवान, केना सुतलै होत आ देखो, हवा बिहार में? हम सब कनिया के बात कहै छलियै। जबरदस्ती ठोंठ पकड़ने छल मच्छर आरो आ आरो खून घीचै छलैया। ओ बाबू, हम कहलियै लऽ जो खून घीच के, लाल किशोर अपन धनिक भऽ जेतै ओहि खून बेच के। तोरा खोजे के चक्कर में कतऽ कतऽ नहीं हम घुमलियै। अब बैठ, हम खेते जाइ छी कनी। हमहूँ जाइ छी माल जाल के देख। बैठ, ओकरा दह चाह ओ बना कऽ नाश्ता उस्ता हम कऽ। कैला दी चाह बना के? बड़ नमकीन छी, हम केकरो नहि कथू दै छी, तऽ कैला दी? नहि देबी आइ। लाल ने ओहिना मच्छर खून चूसि लेने है, कम से कम ओहि खून के जगह चाह तऽ भरतै। नहि बनबी चाह। अहाँ चलि गेलियै नौ गधैया के बात अहाँके माय हमरा कहलक, झोटा पकड़ के मारल छल। नटंकी करै छी अहाँ? मच्छर कटलक तऽ चलि गेलियै पोखरी पर सुत, तैसे मच्छर कटनाइ छोड़ि देलक? नटंकी बात। सचो कहै छी तऽ अहाँ बात नहि बुझै छी। अलहुआ कहै छी अहाँ। तऽ कोन दिन अहाँके उठा के लऽ जाय? हाँ, सब आदमी भागि जेतै मच्छर कटती ते लागी घर छोड़ि के। जाउ ने, चाय नहि बनाउ। बनतै चाय। बनाउ ने। नहि, अपने बना के पीऊ, हम बड़ बदमाश छियै घर में। जाउ ने, चाय बनाउ ने, जाउ ने। नहि जेबै आइ, कथू नहि करबै, बैठले रहबी एहने भरि दिना। भोरे भोरे हमर मूड खराब भेलियै नहि, कते बात कहनी सुनलियै अहाँके नटंकी के लऽ के। कुछ नहि करबी आइ। आ चलू, आइ बाजार लऽ जाउ। हटू। जाउ जाउ जाउ। नहि जेबै। जाउ ने, जाउ। तऽ चलू। बना दे। जा- पी जा- लेलकी। जाउ ने। नहि जेबै। ई मच्छरे के कारण से हमरा चायो नहीं मिल रहा है। नहीं मच्छर उठा के लऽ जाए, नहीं एते बवाली होते। ई पोसनाहार जे भेट जेतै ने, ओकरा हम ओ मच्छर से कटबै छी, हम तऽ ओकरा कुत्ता से कटवा देबै। हाँ, जाउ ने, चाय बनाउ ने। नहि बनबै। नहीं बनाब तऽ नहीं बनाब, जाइ छै मच्छर के छोड़बै नहि। लड़ाई करब ओकरा जोरे। नटंकी बात। ये my, गे my, कोन खेला करै छै my? हाँ। एने सुनू। कथी? गधैया गे, कथी भेलै? अच्छा देखो ना। हमरा बुझाय अहाँके बेटा सनाइ गेल। हे देखो ना कनी जा कऽ। हम कैला देखियै? भोरे भोरे मन से लड़लियै नहि, हमरा पूर्वक बनैली। आब देखियो जाके बेटा के करनी। हम कथी कहिए? कनिका देखो ना जाके। चारों ओर मच्छर, चारों ओर मच्छर। देखो ना तू चाह नहीं देल हो, वही लागी वो ना करिए। जाओ अहाँ देखियो अहाँ के बेटा, आब हम नहीं जाइ छी नटंकी देख। यदि आगे कथी लागी वो ना करे, कथी लागी वो ना करे का। मच्छर के ठोट पकड़ के दबे। तू मच्छर पकड़ाता नहीं, पकड़ते पकड़ते ना नमिया मिर्चाई पीस का ओकरा आँख में काजल कर दे। मच्छर के, मच्छर के ए ए ए ए ए ए ए ए। मच्छर लागे है, देखो ना कनिका। हम नहीं जाबे। कनिका देखो ना। हम कथी देखिए? कहै छियै चलऽ ला तऽ मच्छर के एकरा सनक मत्ती धऽ लेने सनकरवा। आइ कोन नाटक करै छियै? देखो तऽ केना करै छै के दैया, मच्छर पकड़तै ओकरा। अहाँके मारला से मच्छर कम भऽ जेतै, आ अहाँ मारि देबै मच्छर के। चिंता नहीं छोड़बे। ई कोन तमाशा है? एकोटा के जिंदा नहीं छोड़बे। कथी करै छी? मारि देतू तोरो, मारि देती हमरो। हमरा उठा के लगल छला पोखरी पर, तोरो उठा के ल जेतौ। पागल भऽ गेली अहाँ। सुन, चल चल भीतर चल, चल भीतर चल, दैया चल भीतर। ये यहू में मच्छर हुआ मारे। या यहू में मच्छर, यहू में मच्छर। मार ना, खून खून कर देबे, खून कर देबे। चोट लागै छै। मार गई मच्छर, मच्छर मार गई के चोट लागी हमरा। मच्छर, मच्छर मार गई। आइ बता भ गेली। मच्छर से नहीं गेली हां। मच्छर या ये मच्छर, या ये बाप हम ने राम एकरा ला हमरा मार देत, मार के खा देत। ये मार ये ये निया ऊपरिया के बेटा सा नहीं कथी करै छै चोरा? ये भगवान, ये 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 ना देखियो तऽ कथी करै छै चोरा, कथी करै छै हे भगवान। देखियो कथी भेलै। आउ ना कथी करै छै ओ? नहीं गेल अहाँ के बेटा। कथी करै छै ओ? आय हे कला ना खोल छ तू। तोरो काट ले तो मच्छर काट ले। दैया के मच्छर के कहीं लागी वना करतै। आय रे एना केना करै छै? आय ई मच्छर है, घूस खाने मच्छर, प्रायोजित मच्छर है, बुझला? जनकपुर नगर पालिका के मच्छर है। कोई नहीं बचबे, कोई नहीं बचबे। ओना नहीं कर। पहिने जमाना में से मच्छर के दवाई छिटाइ छलैया, से सामान सुन झाँपि दै छलियै। सरकार घर घर में नाला नाला में मच्छर के दवाई छिटबै छलियै। आ यार केना धिया पुता रहती ओना नहीं कर, कोनो समाधान निकलतै। चुप। सरकार सरकार सनकै छियै ई बात तऽ सरकार के न सोचे पड़लै। अखनी के जे सरकार है ई तऽ अपना सबके जे जगह है जनकपुर राजधानी भऽ गेल। हां, ओइ जगह में जे एते मच्छर रहतै, कोई बाहरों से आदमी आते अपना सबके ना हंसी वाला बात है कि ना है? पूरा नाक कटा देलकै, नाक कटा देते मच्छर। सुना ना, एगो मच्छर पूरा जनकपुर नगर पालिका के हिजड़ा बना देलकै। तो बना देलकै, बना देलकै कि तना। पहिने के सरकार रहली तो पूरा छिटबी छली नाला नाला में। हां, तो अभी कोई देखे वाला ना है। हम सब धिया पुता रहियै तो सब सामान सब हटैयै तो आबि के घर में छीटे छीटे। बाप रे, एगो मच्छर ने साल भर नजर अबै। अखनी तो केकरो ध्याने न है, ध्याने न है। देखो तो सब नींद से सुतल है, नाला में मच्छर सब एकदम पूरा मार्केट में हल्ला कर रहल है। एना में बाल बच्चा सबके बड़ बीमारी भ जती। हट्ठो घड़ी लोग झूले में त नहीं रहते। मच्छर धूपो से नहीं मच्छर भ गई है। केना बच्चा सब पढ़ते लिखते? बाप रे, खा गेलै। बहुत दिक्कत है। आ कहै छै ओहू में मच्छर धूपो बारै छै तऽ ओहू में बीमारी होइ छै, ओहू में बीमारी है। केना जीतै लोग? हमरा अहाँ के सरकार के पहल करऽ पड़लै कि नहीं करऽ पड़लै? से बात अहाँ नहीं सोचै छी, नीमन बात अहाँ नहीं बजै छी, आ सनकै छी अहाँ। मच्छर सनकबै ना मच्छर। सरकार के कहै एना नहीं कूदा खर, डर होइया। बल्कि रोड पर हल्ला करऽ पड़तै, करबै, लेकिन एना घर में नहीं करब तऽ सबके डर होइ छै कि केना भऽ गेलै की। अब हमरो डर भऽ गेला, सब चीज आई छो घर में। देखो त घामे पसीने नहा गेली गब। ओ चला ना। विचार से ये गोरा के कहला से नहीं होते। सबके जागे सब पड़लै। गोरा के जागे पड़ले। आब एहि मच्छर ई बहुत बड़का गंभीर समस्या है, कोई एहि पर ध्यान नहीं दऽ रहल है, लेकिन अखनी के लेल बहुत बड़का समस्या अपना सबके जनकपुर के। हाँ तऽ ना, हे भगवान, केना धिया पुता करै छी आ केना ई करै छै, मच्छर लागी, हे भगवान।